रुको रुको, पूछै छी वएह। 3 बरस के तपस्या हमर ये पूरा कए देलकै भगवान को। की भेला से? की भेला? तोरा कोन तपस्या पूरा केलका? एगो वो छौ। बाबू, ई कथी लए कानै छै? जान पागल रह ने गा। पूछै छै ने ओ सब, देखी ने की कहै छै। पागल छै। एगो ई छियौ ने से हमरे घर वाली छियै भैया गो। तोहर घर कतऽ छौ? एगो हमर घर सिमरा सिंह हम छै गो। 3 साल भए गेलै हमरा घर से लॉकडाउन नहीं एकदा भेल रह। हाँ हाँ। वही लॉकडाउन में केना भेलो नहीं भेलो, नहीं रास आबै छलो, कतऽ की भेलो नहीं भेलो, पकड़ा गेलो की की भेलो, तहिया से अखनी तक गाम गाम हम टहले बुलै छियै। अरे लड़ाई मार केने रही दुनू प्राणी में? नहीं गो, नहीं गो। तब केना के भागि गेलै उ घर से? कहै जे छी सतरन भाईजी। हाँ। कहै जे छी आ रहा तो एना एना में मारि खाइ छै ने आदमी। मारि खाइ छै ने? ई तऽ की ने ई केना एना केना पानि बात पिए लए। देखियौ। एहिठिना जे अपनो आरके कोनो ए, गप हमरा देखलकै जे कहै छै हमर कोनो घर वाली। टेंशन आई बीच में से कहै छै हमर घर धोए देबो एकरा, हमरा तऽ ओहनो छै, नीक से धोए देबो कनी। रे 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 रे, ओकरो बात बुझऽ पड़तौ ने। मारल केना तल तल तू करै? कथी लए कानै छी? पागल छी? मारलको कोइ? एकरा की भेल छै गो? मारलको? तोरा चिन्है छौ? गो एकरा नहीं जमैत भए सको, ई हमरे घर वाली छी गो, दुलारी छी गो। हाँ? एगो बड़ हमरा से प्रेम करे छलै, हमहूँ ओकरा से बड़ प्रेम करे छलियै। कहै छी ने भैया, तोहर गप ठीके छै, 3 साल से हमरा से बिछोड़ भेल छै। कै साल से? 3 साल से गो। रामचंद्र, कै साल से भेल छै? हँ, एहिना 3 साल भेलै, कहलियो नहि सुनली। 3 साल से एहिठिना बैठ कऽ कानैत। ई जे जाहि दिना आयल छल सिन्दूर तिन्दूर लगेने छलै बियाह? हाँ, पूरा बियाह जोका झोरा तोरा रहे, कपड़ा रहे एकरा झोरा में। ककर गो बाबू? हाँ। चोटो तोटो लागल रहे दिमाग तिमाग पर? नहीं, से सब नहीं देखलिए। कल सिन्दूर लगल, बियाह भेल छै, सिन्दूर नहि लगबै छै? सिन्दूर जे टाइम में एलै ने तऽ साड़ी ताड़ी पिन्हने रहे, एकटा झोरा हाथ में रहे, सिन्दूर तिन्दूर लगल रहे, केश तेश पूरा रहे ना छिटल। आ जाहि दिन से एकरा राखलिए एहिठिना ताहि दिन से साड़ी पिन्हबे ने करै छै। कहै छै दाइ के सिन्दूर, बियाह भेल छलो तऽ सिन्दूर लगा, तऽ कहै छै हमरा बियाह कए देबी तब ने सिन्दूर लगेबै। की ने की बाजै छै, की ने की सोचै एकरा छै। साथ बहुत मतलब ना इंसाफी भेल एगो छै। एकर याददाश्त चलि गेल छौ एगो। सब चीज चलि गेल ए छै, भैया। कुछो नहि छै दिमाग। हाँ, नहि छै। यादाश्त चलि गेल हेतै। ओ कहै छै हमर घरवाली 3 साल से हरायल छै, ओ कहै छै 3 साल से। ए? नहि, वास्तविक एगो बात छियै। हमर बात सुनबी ने तऽ हम सबके प्यार पकड़ै नहि, छौ। नहि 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 नहि। एहिठिना रहत हम अपन बाप के लाबै छौ, माय के लाबै छौ, भाय छै सबके लाबै छौ, तब लए जेबै गो। हाँ, तऽ से तऽ लाबै पड़तौ ने तऽ। हम मानि लिअ अपन तोरा बाप केना- माय भाय के एते ने तब सब को एबो, तब विश्वास करबी ने। हाँ, तब- हम फोटो न आबै छौ अपना बियाह वाला घर से। तब तऽ सब पूरे तब तऽ चीज। भए जेतै। तब विश्वास हेतै। हमरा देखी भाय छै। चप्पलो नहि छै, टांग में टूटि गेलै, पेड़े में फेंक देलियै। एकरा पाछू हम फिरिशान छियै गो 3 साल से। घर में लोग नहीं कहै छै बाप। आँय रो, तऽ असगरे तू एकरा केना के नैहरा पठा देली? एगो कहलकै कि जाइ छियै, माँ के मन खराब छै। कहलियै जो। गेलो ओहि दिना लॉकडाउन भए गेलै, बिहान भरा आबैके रहै। आब की भेलो नहि भेलो, अखनी तक नहि भेंट भेल छल। आइ देखै आब केना करबै? समाज तऽ सब छेबे करह। आज ई एना एना बात भेलै तऽ आब की करबऽ से सोचऽ। केस नहि कोनो बात छै, ओ कहै एगो छै तऽ 3 ओकरा बरस केना राखलकै ओकर ने, बात 10 मानि दिना लियै? यौ राखने, 5 दिना राखने, हम लए कऽ आबै छी अपन खानदान। राखै लए एहिठिना हम सालो भरि राखि सकै छी, ताहिके लेल तकलीफ नहि नहि, नहि तू अहाँ छै। कहलन बियाह के फोटो छै? हाँ, नहि, सब ओ प्रमाण तऽ छै। उएह प्रमाण भए जेतै ने। ये एते मोट के एल्बम छै गो, सब तऽ भए हेतै। जेतै ने तब, एहिठिना उएह तऽ एकरा भए हमरा गेलै। आरके एहि लए जमा भेलियै, ओकरा एकेटा बेटा एकेटा बेटी। हमहूँ तऽ छियै। एकटा कतऽ से चलि एलै फालतू, ओ बात तऽ हमरा आरके नहि बुझने रहियै। हाँ, तऽ उएह ओ छै हमर बात के बेटी। डिस्कस होइ छै। एखन एकरा निकालतियै घरसँ, की बुझली? नहि गो हे। नहि तऽ एकरा रामचंद्र के जाय पड़तियै। हमर परिवार के, हमर घरवाली के बीत बीत हता भेलै, भगवान भेलै जे कमती में शरण दए के राखने छै। हम लोग तऽ आशा तोड़ना जाइ छलियै दिने दिन। से तऽ शरण छै। बाप ठीके माय छै। कहि के हारि गेलै, बियाह कए दै छौ राम खेलन। कहलियै नहि गो, हम नहि करबो, हमर दुलारी जीते छै, नहि करबै बियाह। तऽ अच्छा, तू अपना माय बाप का बियाह के फोटो सब चीज लए के एबो हम। हाँ, उ सब लाबे चीज लए पड़तौ। के। निर्णय भेलो। हाँ। ई चीज पूरा समाजे छै हमर, ए, रहऽ दे, प्रमुख एकरा प्रमुख नहि व्यक्ति भगबी। सब छै। नहि भगबी। नहि, ई कतौ नहि जेतै हम एखन। जाइ नहि छियै जेतै कतौ। अखनिये, अखनिये। नहि हेतै नहि ने। रहतै। अगर तोहर नहि हेतौ तऽ रामचंद्रो के ने पैसा लगतै, सौंसे समाज मिल के मिल के एकर एकरा बियाह बियाह करबै। हेतै। नहि गो से बाप, बात एगो बुझलै। बियाह भेल छै गो, बियाह हाँ, भेल छै। तऽ ताहि दुआरे तू अपन प्रमाण न ने या, तोहर परिवार छौ तऽ एकर लए जो, एकरा इलाज कर, अपन जे मन हेतौ से कर। ले गो, जाइ छियौ हम तऽ हाँ, ले जाइ जो। छियौ। जो जो। जो। ले झप सुनाया तू, जो झप सुनाया। गो जहिना गो हराल रहो ने ताहिसँ कनि दुबरा गेल छै, एहिसँ कनि नीक रहै गो। ओकरा टेंशन छै तऽ ओकरा दुबरेतै ने रे। ले जो रे जो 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 समाज को लगे जो बाबू ओ पागल छला। हाँ उ पागल छै तू ठीक छी तू हम बड़ी नीक छी। जो जे न जो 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 बड़ी नीक जो जो ना अंगना जो रे तू साइड ले जो राखियो जो तू करेल तर ऊपर करे छै। हम कहाँ के जो कहै छियै गो एकटा बीच में केना और टपै के चले। आब आब त मान लिअ ई बात भए गेलो आब उ एलै व्यक्ति। हां अब त बुझि गेलियै ना आब उ एलै उ सब अपन सब चीज प्रमाण लए के प्रमाण एतै। हां त तोरा को फेर जमा करबा त जमा कै आ बस वही बीच में अपन ले आइते न त असगर हम की करबै सही में बेटी धन ककरो। आब उ हमरा सिर पे बस पड़ जेते आ कोई कत पर नै क्या के राखने छी चोरी में रही। ना ओइ दिना हमरो खबर करियो। 12 बजे छै हमरा टाइम भए गेल छै बुझल। हम जाइत छियै बाजार बुझल। अगर एतऽ ने ओकरा के लए कऽ तऽ रामचंद्र छेबे केलै जे हेतै सब चीज करि कऽ ओहिना नहि पठा दिअ ने तऽ काल्हि बने फेर आब जस नहीं तब तक सोचे प्रमाण के साथ प्रमाण के साथ जेतै ने ओना हेतै थोड़ी रे। ताहिके बाद की छै फेर बैठ के सब ग्रह जे हेतै रामचंद्रो नहि कहै छै जे हमरे छियै जे सिस्टम से रहै ओ आदमी देखलियै खोजै छलै तऽ ओहि हिसाब से जे जेना हेतै ने करि कऽ रे उ कहलकै बियाह के फोटो छै बुझली ना बियाह के फोटो छै चलो ना फोटो देखा दलान में चाय प्रमाण सब त वएह छै एकदम आइ काल्हि जे बियाह करै छै त फोटो लोक कथि ले खिचाबै छै। हमरा खबर करबऽ ना फोटो रहै छै त प्रमाण एता छियै गाम के आदमी सुन पठा बियाह करना त ओना करना त पूरा गांव समाज हमरा कोई त खबर करियो घरे में रहबै हम। चल निकल तू ले अरे तू ओना कथि ले बड़बड़ करै छै चल ना चल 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 चल। बाबू साहब त चलि गेलै देखै छी जै खातिर पहुँच के सौंसे गाम के झाड़लियै सेहो नहि भेलै। कोना गेलै मुँहो टा तऽ देखा देगो बाबू साहब बीचमे कोन एकटा टपकि गेलै बीचमे से कहै छियौ ने सब कामके डिस्टर्ब की करतै समाजेमे रहऽ पड़तै ने। बाबू कहे तो की कथी हुलकी मारे छी बिलाइ रे कुदैत रहे गो सब पंच त चलि गेलै त तू कथी ले हुलकी मारे छली तू बिलाइ कुदैत रहे एकटा मूस लए के वएह देखैत रही बिलाइ कुदैत रहे मूस लए के ई हंसै छी आ बजै छी की करैत रही तू तखन से जे छै और पंच के देख के छोड़ी के डरे ना तोरा देख के डर हो ओकर मतलब तू कुछो कहलियो ओकरा ना ना पंच तोरा बस सारा आदमी के आली फेर कथी ना एकोटा के देखै नहि छै घर अंगना में जेना ककरो चीज के टेंशने नहि छै। कथी कहै छी रे? अरे बाप रे बाप रे बाप ककर बकरी छियै गे छुपा के जे जनरेटर से ललकै पंगा उ भए गेलै नंगा।